हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। पैसा न कौड़ी है, पैसा न कौड़ी है, पानी कौन पिलाएगा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। भाई चल न भऽ गेल बिछल। हँ दीदी, से तऽ भऽ गेलै बिचल। कहलियौ की दीदी? हँ। चल ने कनी काल आराम कऽ लै छी। चल भाई। हँ, पैर दुखाय लगल हमरा। अच्छा बैठ। एते बैठ। बाप रे बाप। गे दीदी गे। हाँ बुआ। ओ पैर बड दुखाया हमरा। ला भाई दबा दै छियौ। बड दुखाया। दीदी गे, एगो बात पता छौ तोरा? दुर्गा पूजा आबि गेलै। सबके लोक सबके देखै छियै नवका नवका अंगा पेंट सब पहिर के जाइ मेला देखै लए। अपना सब नहि जेबही मेला देखै लए नवका नवका अंगा पेंट पहिर के? गे दीदी। बौआ, अपना सब कतऽसँ जेबै मेला देखऽ? एते गरीब छी, नहि पैसा है नहि कपड़ा सब पेन्हला। जेबै तऽ लोक लेतै रंग बिरंग के चीज, अपना सब मुँह तकबै, लोको देख कऽ हँसतै। से तऽ छै बात कहै छी। अपना जब तक दिन कहै छी तऽ लाइट लए सकै छी, लाइट कहै छी तऽ दिन लए सकै छी। जब तक कमाला नहि चुनै छी तब तक तऽ कुछ खाय लए न बालो नहि मिलैत रहैया। सही कहली दीदी तू, सही कहली। भगवान अपना सबके देखने गली बना देलकै कि दिन कहै छी तऽ लाइट लए सकै छी आ लाइट कहै छी तऽ दिन लए सकै छी। कहियो अपन आपदे अपना सबके दिन खराब चलै छै कि बचपनेमे अपना सबके माय बाबू मरि गेलै। आ ताहि दिन छै अपना सब कबारी चुनि चुनिके चुनि चुनिके अपन पेट भरै छी दुनू माय बहिन। तऽ कतऽसँ जेबै दुर्गा पूजा मेला देखै लए? कतऽ छै बड़का झूला पर झुलबै? कतऽ छै, की करबै? भाई, अपनो सबके दिन बदलते एक दिन एक दिन। तू चिंता नहीं कर, जरूरे दिन बदलते। दीदी। हाँ भाई। कहिया अपना जब दिन बदलते नहीं, कहिया बदलते? बौआ, अपनो सबके जिंदगी बदलते भगवान मैया भगवती जरूरे बदलती। दीदी। दुकान। सुनिए ना। हाँ कहियो। बोले कि अच्छा आप जो सोच रहे हैं इस बार में दुर्गा पूजा में हम दो चार सौ वाला साड़ी नहीं लेंगे। अरे बाप रे बाप, तो कते वाला साड़ी लेबै ये? हम इस बार में सोच रहे हैं कि 5000 से ऊपर का साड़ी हम बाप रे, पहनेंगे। 5000 से ऊपर के, 5000 से ऊपर के तो हमरा घर में सब गोटे के भऽ जेतै साड़ी। केहन बात अहाँ करै छी? देखिए तऽ फेर- जी, ये हाँ। आपका मैटर है, आप समझिए या सोचिए, हमको नहीं पता। की भेलै बौआ? देखू मालिक, हम दुनू भाय बहिन छी, हम दुनू भाय बहिन कबाल चुनै छी। अच्छा। सोचले कबाल बेच के आ कुछ पैसा हो जाता हम मूर्ति में दुर्गा माता के बैठा के पाठ करते दुर्गा पाठ। लेकिन दोकाने बंद छलै मालिक। किछु पैसा अहाँके मदद करितहुँ तऽ हम दुर्गा माताके मूर्ति छोटका आनिके आ दुर्गा माताके हम पात करितियै। हमर घर वाला तोरा दुनू दुआरे कमा के रखे की रे? आय तोर सबके तऽ ढर्रा भऽ गेलौ हँ। एना किया बाजै छियै? देखै छियै प्लेटफार्म पर दुनू बैठ जो, बच्चा के, रोड पर बैठ जो, कतौ बैठ जो भीख मांगेला। आ एगो बहाना बनाबै छी कि माय मरि गेलक हँ तऽ बाप मरि गेलक हँ तऽ लवारिस छी तऽ फन्ना छी तऽ चिन्ना छी। बुड़बक बनाबै छी लोक सबके रे दुनू भाई बहिन। देखियौ आँय? एना नहि बाजियौ, एना नहि बाजियौ, हे, बुझलियै? चुप मजबूरी अहाँ। किनको बुझियौ अहाँ। अहाँ चुप मुँह बंद करू, अहाँके ज्यादा माया दरग लगै है की? सही बात मालिक कहै छथिन। हमरा दुनू भाय बहिन के पास की मजबूरी है, देखै गलत छियै अहाँ केहन स्थिति बुझलियै मे दुनू ने। छथिन ने, तऽ बुझियौ हालात, बुझियौ इंसान कभी के। भी इंसान के हालात पर जेबै ना तऽ ई सब बेवकूफ बनात अहाँके, बुझलियै ना? एकर सबके ढर्रा अहाँ नहि बुझै छियै, एकर सबके भीख मांगे के तरीका छै। तऽ कोनो गलत काम के लेल थोड़ी कहै छथिन बौआ दुर्गा चुप पूजा के- अहाँ, अहाँ मुँह बंद करू। अहाँ तऽ बाजैए नहि दै छियै सही हमरा। बात कहै छी मलकाय, हमरा दुनू गोटा के माय बाप नहि है। हम दुनू माय बहिन मैतुअल बपतुअल छी, बहुत गरीब छी। दिन खाइ छी तऽ लाइत ला जगै छी, आ लाइत खाइ छी तऽ दिन ला जगै छी। ई कबाली चुनि चुनि के एगो बेचै छी, तकर बाद जाके दूगो रुपैआ होया उया छै, हम दुनू भाय बहिन खाना खाइ छी। है चुप, तोहर बात में हम पतियाए वाला नहीं छियौ, बुझली ना? तू सब बेवकूफ बनाबै छी आदमी सबके आ भीख मांग मांग के रुपैआ इकट्ठा कऽ के बैंक बैलेंस करै छी। तोरा सब नहीं हम सब अथी नहीं छियै। एना नहि तोरा कहियौ, सबके छूट के बुड़बकी नहि पर- बाजियौ चुप, बच्चा। हाँ, बंद करू। नहीं बाजू, नहीं बाजू, किया के नहीं बाजबै? आँय, एकरे सब दुआरे हम सब कमाइ छी। आब आँय, की करबै, एकरे जे सब मांगै के? छै जे दऽ दियौ बच्चा के। की किया देबै? फूटल कौड़ी नहीं देबै। हर घर में एगो पुरुष पात्र रहबाक चाही। अपने जे रहै छलखिन तऽ सबटा पूजा पाठ के सामान आनि दै छलखिन हँ कि नहि खरीद कऽ? आँय, अपने नहि छथिन अखन, नवरात्रा से चलि रहल छै, पूजा पाठ के सामान लै लए हमरा अपने जाय पड़ैया। रहथिन तऽ सबटा आनि देथिन, हम घर में पूजा पाठ के तैयारी करती, लेकिन नहि जाइ छी अपने से खरीदारी कर। की कर, कहले ठंडा ठंडा निकलि जाइ छै, सबेर सकाल खरीदारी कऽ कऽ चलि आयब। मालिक कुछ दया कर लियो हमरा पर मालिक। देखियौ ने बच्चा के। मालिक कुछ पैसा दऽ दियौ, हाँ मालिक किछु पैसा दऽ दियौ देखियौ ताकि कनि हम दुर्गा बच्चा माता के तखन हम से- मूर्ति बचा के पूजा करी। तखन से तोरा समझा रहल छियौ, तोरा भेजा में बात समझ नहीं आ रहल। चल उठो, उठो बाबू, गीता, गीता, के मारू के बच्चा के बाबू? रे बौआ उठो, बाबू उठो। बुझो केहन लोक छलै, केना मारू के बच्चा के दैया के दैया। हम कहै छलहुँ ओकरा से पैसा नहि मांग, तैयो मांगै छली तू। दीदी हम की जाने गेलियै कि जब हमरा मार के भागि जेतै। बाबू की बात, के मारलखिन ओ सब अहाँके? देखियौ ने, हम दुनू भाय बहिन छियै। हमरा दुनू गोटाके माय बाप बचपनेमे मरि गेलै। गे दैया, गे दैया। बहुते गरीब छी, गोल चला चाल छियै, एको टा रुपैयो नहि आयल जे कुछ खेबो करितहुँ। आ लोक सब कहलकै कि जे तू दुर्गा पाठ करबही ने तऽ दुर्गा माता तोरा दिन जरूर बदलि देतौ। ताहि दुआरे हम सोचलियै कि मोटरसाइकिल वाला भैया जाय एखन, हम ओकरा से पैसा मांगि लै छी किछु आ ताकि दुर्गा पाठ हम सब दुनू भाय बहिन मिलके करी। बौआ लेकिन ओकर कनिया छलै जे हमरा मारलक तऽ खेल देलक। किया मारल के बाल बच्चा के बोझल? अब बहुते गरीबी पलोचलक, मजाक उड़ेलक हमरा। अहाँके गरीबी पहुँचलक, की करबै बौआ? अगर किछु लोग के पैसा जब भऽ जाए है ना तऽ पैसा के घमंड अते ने भऽ जाए है, अते ने भऽ जाए कि गरीब के बुझबे नहि करे कि इंसान छै। आँय, ओकरा जानवर के समान अथी गेला, तितकारला, मारला, फटकारला। लेकिन की करबै, की करबै? जहिना पांच उंगली एक बराबर नहि छै ना, तीनों एक रंग लोग नहि छै, सब सब रंग के छै, सबके नेचर अलग अलग छै, बुझलियै? तब दुआरे ओकरा सबके बात पर ध्यान नहि दू, नहि कानू आ जाउ ने। कथी पूजा पाठ करला चाहै छी तऽ जाउ, भने नवरात्रा चलि रहल छै, माता रानी के पूजा पाठ करू शारदा भक्तिसँ। अहाँ हुनका से जे मंगबै से ओ पूर्ति करथिन, बुझला बौआ? पूजा तऽ करबै, हमरा सबके पास एकोटा रुपैआ नहि है, हम कतऽ से दुर्गा माता के मूर्ति आनबै आ कतऽ से प्रसाद सब आनबै आ कतऽ से दुर्गा पाठ करबै? पाइए नहीं आए कतालू। ओ तऽ अहाँ सबके पास पैसा नहीं हाँ? कोई बात नहीं बौआ, कोई बात नहीं, नहीं है पैसा ना तो लिया हम दै छी पैसा, ई लिअ 500 रुपया आ जाओ दुर्गा माता के अहाँ सब नीक से पूजा पाठ करू, बुझला? कते नीक छियै अहाँके, हम बतेलहुँ हमरा 500 रुपया दऽ देलियै। हुनका जबकि हम केतनो अपन दुखनामा बतेलहुँ लेकिन कोई न बात मजल केलक, हमर सबके दूध काल देलक, गरीबी पर मजाक लेलक, हम मारलक छियै जो बहुते खराब आदमी जब चले। कोई बात नहीं बौआ, छोड़ू ओकर बात, अब तो अहाँके हम पैसा देलहुँ ना, जाओ सामान सब खरीद कऽ आ दुर्गा माता के पूजा करू, ठीक छै? हम चलै छी खरीदारी कर, हमरो जाके मार्केट बहुत बहुत हाँ, पूजा पाठ के सामान लेबै। नहीं नहीं नहीं, गोर नहीं लागे, गोर नहीं लागे। हमरा बहुते मदद केलहुँ, बहुते मदद केलहुँ। अरे की भेलै, हम 500 रुपया अहाँके दऽ देलहुँ तऽ की हमर घटि जेतै? नहीं घटतै, माता रानी करथिन कृपा करथिन तऽ आओर हमरा घर में धन बढ़बे करतै, बुझलियै? ठीक जाइ छी हम, चल दीदी। हाँ बौआ। पाइ चलि एलै, कहलियै की चल आब अपने सब दुर्गा माता के फोटो आनि लेबै, पान प्रसाद सब आनि लेबै, बुझली? आ तकर बाद दुर्गा माता के बात करबै बढ़िया जकाँ की। हाँ बौआ हाँ। ओ चल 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 भऽ गेलै, आब अपने सब दुर्गा माता के पूजा करबै ना। हाँ बौआ, आज खुश भऽ जेतै भाइ बहिन, हाँ। अच्छा से मने अपन दुर्गा माता आप हाँ सब खेलब नाचब कूदब। आ दुर्गा माता अपना सबके दिन दुगुना ला दुगुना जरूर करथुन। हाँ जरूर करथुन। चल जाइ छियै पुतोहु के कहबै के अंडा बढ़िया जेतै तैर के बनबै लए, आ ताकत बुझा नहि रहैया शरीर में, एको रत्ती नहि ताकत बुझा रहैया। अंडा खेबै कि तुरते बम बम करऽ लगबै, अंडा में एते ताकत होइ छै, अंडा में से खाइ छियै कि एकदम बम बम करैत करैत में ताकत खूब हमरा बुझाए लगै छै। गेल छलियै बाजार आ बुढ़वा ला नीक नीक साग सब्जी आनि देलियै कि कऽ धऽ कऽ राखि देबै, बेचारा खेतै अपन। हम न सहल रहै छी, बुढ़वा तऽ खाना पीना खेतै न। आँय हम तऽ माता रानी के पूजा करै छी, पाठ करै छी, 9 दिन उपवास करै छी आ दालि भात तरकारी बना देलियै यऽ। अयतै अपन बुढ़वा तऽ देबै नीकसँ खाइ ला, ओहो बिना लहसुन प्याज के बनबै छी हम, कियाकि भरि नवरात्रि ने लहसुन प्याज कुछो नहि चलै हमरा घरमे। जब सहै छी तऽ केना के ई सब चीज बनायब हम? कनिया कनि अंडा के तैर दितियै। बाबूजी हे ई की केलखिन? गे दैया के दैया के दाय के दाय के माय के माय, अंडा नहि खेबै तऽ ताकत एतै खूब। बाप रे गै म्या गै, मोर का छाती में मुक्का मार के मर जा, केहन काम करै छथिन ई? नहि खेबै दाय। रे बाप, बाबूजी केहन भगलखिन, केहन भगलखिन? आय आ, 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 दूर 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 अभी दूर की कनिया चल जाइ हट छै? दूर, हटथिन हटथिन दूर बाबूजी। ए ए फुटि जेतै कनिया, फुटि जेतै। केहन छथिन तैर दिअ ने केहन कनिया। छथिन बाबूजी, केहन छथिन? ई खा लेबै कनि ने। कनि दिमाग छन कि नहि छन? आँय? कथी कनिया की बात? नवरात्रि में हम घर में कलश बैठेने छी। ना ना खेबै ना ना नाचथिन कम हाय अंडा के लजा के फेंक देथिन, हो दैबा हो दैबा। नहीं कनिया, माय के नहीं हम माय, फेंकबै। बुझो तऽ बाप रे बाप, केहन काम करे है। आ तऽ हम घर में लहसुन प्याज ने कोनो साग सब्जी में दै छियै आ से ही अंडा लेलखिन। हाँ बाह हो बाह, भ्रष्ट कर देत हमरा, ई भ्रष्ट कर देत, सब पूजा पाठ के सत्यानाश कर देत, सत्यानाश कर देत ई। ए कनिया कनि बना दिअ ने कनि। हिनका सबने हाथ जोड़े छी। नहीं घर में ई सब कलश की बैठल बाजै छै छै। कनिया ई सब? घर में कलश बैठल छै, हम तऽ पूजा किया करै तऽ छी, बैसल पाठ छै करै तो छी। नहीं नहीं सब की हेतै? फेर नहा लेब कनिया फेर। बाबूजी 10 दिन के बाद ही खैथिन। ना हमरा नहि ताकत हिनका। तब एक लगा बीमार पड़ि जायब। हिनका कुछ नहीं होतै, कठबेंग छथिन, कौआ के जिखल कायल छथिन। डॉक्टर साहब कहने छलै अंडा खाइ लए डेली। हम मान लिए हिनकर बात कि डॉक्टर साहब कहने छलखिन अंडा खाइ ला, लेकिन अभी 10 दिन नहीं बाबूजी, भरि साल तक खेबे केलखिन लेकिन 10 दिन हम नहीं खाइ देबै। तब मरि जेबै तब की हेतै, तब की हेतै? घर में ईसाइन बिसाइन हम नहीं बना देबै तऽ नहीं बना देबै, कियाकि हम कलश बैठल छी घर में तऽ हम पूजा अपन पाठ करै बना छी। लेब कनिया। धिया पुता जी का ठुनकै है के बुझता हो दैबा हो दैबा गै म्या गै म्या, हमर पूजा पाठ के भ्रष्ट करतै कि नहीं करतै? आँय बुझता बूढ़ भऽ गेलै, नाक लगले है, नाक लगले है, बूढ़ भऽ गेलै तैयो केहन भऽ गेलै। ओतऽ हम लहसुन प्याज तक नहि तरकारी दालि सबमे दै छियै, है अंडा उठा के लगलकै साइन बिसाइन, बाप रे बाप। कहितै गे चढ़ जाय दे। जिलाल गाल मैया। किया मैया घरसँ भगाबै छी हमरा किया मैया घरसँ भगाबै छी। हे माता, हे माता जगत जननी जगदम्बा, हम गोर लगै छियै तोला। आ देखा दुनू भाय बहिन मिल के हम तोला पूजा कर रहल छी, तोला पूजा कर रहल छी। हमरा ऊपर नजर फेलू माँ, नजर पेलू हे माँ भगवती। एक नजर हम लोग अल्पल देखियो, आई देखियो अहाँके पूजा के खातिर हम केकरा केकरा से ने पैसा मांगलू, एको मलकिनी से मांगलू तो उ मलकिनी हमरा माइल के नहीं देलक, मारलक पिटलक, गरीबी पर मजाक उड़ेलक। आ एगो मलकिनी एहन छलै कि हमरा पैसा देलकै तऽ अहाँके हम मूर्ति आनि के पान फूल प्रसाद सब आनि के सब किछु आनि के अहाँके हम पूजा कर रहल छी। दुनू भाय बहिन केहन हमर सबके दिन दऽ देलहुँ जे एक तऽ बचपनेमे हमर माय बाबूके छीन लेलहुँ। बेघर भऽ कऽ हम दुनू भाय बहिन कुला कबाला बेचै छी, कुला कबाला बेचै छी। माँ भगवती एक नजर हमरो पर पेलियो। हम दुनू भाय बहिन बड गरीब छी, हम काय पर आपद है माँ। हे माँ भगवती एक नजर पेलियो। हे माता रानी, हे माँ चेला वाली, हमरा दुनू भाय बहिन पर ध्यान दियो माँ, ध्यान दियो। जय माँ, जय हो चेला वाली माँ, जय हो जगत जननी जगदम्बा, जय हो अम्बे माँ। हे माता, हे काली माँ, जय माँ, जय हो चेला वाली माँ, जय चेला वाली माँ। प्रेम से बाजू दुर्गा मैया की जय, प्रेम से बाजू माँ भगवती की जय, प्रेम से बाजू चेला वाली माता की जय। हमरा मुंह पर के चकरा लगा रहल छै, के छै रे? रे टोनकी वाला सरादुआ, गे गाय, गे गाय, ओहे भिखमंगा भिखमंगिया जे हमरा रोड पर टकराइले रहे। अरे हमर देवाल के की कह देली रे? गे दाय, गे दाय, की अर्धा पर्दा लगा देलक है, एते सुंदर देवाल के खराब कर देलक है। आ भूत के जे छै कि प्रेत पूजै छै रे टुनकी वाला सरादुआ। मलकिनी, मलकिनी देखू, हम भूत प्रेत के नहीं पूजै छियै, हम तऽ छेला वाली माँ के पूज रहल छियै। अहाँ से हम पैसा मांगने चलू तऽ अहाँ नहि ने देलियै हमरा, मारि के भगा ओ देलियै। तऽ तोरा हम फ्री में पैसा दियौ, हम तोरे ला कमाइ छियौ ना, हमर से तोरे ला मेहनत करे हो, तोरा दुनू भाई बहिन ला। देखू अहाँ नहीं देलियै तऽ नहीं दिया, कोई बात नहीं, लेकिन एगो दाता एलखुन मलकिनी गछला आ हमरा पैसा देलकै तऽ हम माँ के देखै छियै छेला वाली माँ के या मूर्ति आनलियै, देखै छियै आ प्रसादी सब आनलियै, हिनके हम पूजा कऽ रहल छियै। हम कहै छियै छेला वाली माँ छियै छे, हे माँ जेनाहिते एहि मलकिनी के बलका कोथा है तेनाहिते हमरो दिया कोथा, हमरो गरीबी छै दुलकला माँ। मलकिनी कोनो अहाँ जग के हम कोनो खा जाब, भगवान के पूजा करै छी। कथी ला बाजै छी? हमरा जगह के नहीं खेबे त तोरा आरो दूर गेल बजा नहीं मिललो जे हमरा तू गेट के पास में आके भगवान आ भगवती लगाबै छै धोचिया निर्झमिया। एहि के मतलब अहाँ भगवान के नहीं मानै छियै, नहीं पूजा पाठ करै छी घर में? नहीं, हम भगवान के नहीं मानै छियै। उठाइबे कि फेंक दियो हम? देखू मलकिनी देखू, हम दुनू भाय बहिन पूजा कऽ लै छी आ तकर बाद हम सब चलि जायब, बुझि गेलहुँ कि नहि? अहाँके जगह के हम नहि लऽ के जाइ छी। तोहर मीठी मीठी बात में हम आवे वाला नहीं छियौ, समझली ना? हमरा पोलहा नहीं तू, आ जल्दी उठा के फेंक एजा से, आ नहीं तो अभी हम फेंक देबो उठा के कह दै छियौ। देखू मलकिनी, अहाँ प्याल पकड़ै छी, अहाँके प्याल पकड़ै छी, देखो पूजो ना कर दे। एना नहीं करू मलकिनी, हाथ जोड़ छी, हाथ जोड़ छी, कर दे भगवान के हे पूजा। हे हे ये मरमाली, ये ई की कर रहली हन ये? ए बच्चा सबके साथ अहाँ ई की कर रहली हन? आ जय हे माँ शेरा वाली, ई तऽ माता के पूजा न करे छथिन, थोड़े न कोई अनट काम कोनो कर रहलन जहाँ एना बच्चा सबके भगा रहली हन, मारि पीट रहली हन। ओ अहाँ अपना दूरा पर ले जाओ ना, अपना घर में पूजा पाठ करबाबे, हमरा दूरा जलवाबे ओ जो घूम करैया ई दुनू छोरा छौरी। पूजा तऽ माँ भगवती के नियम निष्ठा श्रद्धा से होइ छै, एना थोड़े कि मान लिया वो अहाँ के दरवाजा पर देखलकै साफ सुथरा तऽ दुनू भाई बहिन पूजा कर छै। अहाँ कते मूर्खपाना वाला काम करै छी ये बमा वाली। देख मलकिनी, देखिए हम कुछ नहीं कर लिया है इनका, अब आए कहियो मलकिनी, हमरा एकदम माय बाबू नहीं है, घर दुआर कुछ नहीं है, हम जब कबाली चुना छी आ फुटपाथ पर कतौ लचका पेला में सुति रहै छी। ओ यानी कि अहाँ सब अतऽ के नहीं छियै, नहि। कचरा बिछे वाला छियै? हाँ। कहू तऽ। तऽ हमरा सबके बहुते लीलचा चल दुनू भाय बहिन के छै माता रानी के पूजा करबै ने तऽ माता रानी चप्पू लागल तऽ एगो हमरा कनियो छलै कि माँ भगवती के पूजा अखन भऽ रहल है, तू कल चाबत जेबाक ने, आज जे मन मंगत मंगबाक माँ चेला बाली छै तऽ माँ चेला बाली तोला जरूर पूरा करता। ताहि दुआरे हम हिनका जब से पैसो मांगलियै। रे भीख मंगा, महल के सपना नहीं देख, कभी तोरो ख्वाहिश पूरा नहीं होता। एत्ता से निकल, नहीं तो फिर ठोटी पकड़ के चाट के भगाबो दुनू छाड़ा चली। देखियौ कल पूजे के लिए तैयार लगती। एहन बात अशुद्ध मुँह से नहीं निकालू, कियाकि माते के न पूजा करे छै। आँय? ये बहिन, अहाँ के नहीं पता ये ई भूत पूजे है कि प्रेत पूजे है कि दैत्य पूजे है। देखियौ त हमरा मुखा पर आके ये ना करत। ई तऽ देखे से ही लागे छै कि बहुत गरीब छै, बेसहारा सब लागे आय छै। आब कहियौ तऽ आब आय माँ चेला बाली के पूजा कऽ लै छियै। आय, आ तब हमरा कहै छथुन कि दैत्य पूजै छै कि भूत पूजै छै। अब सुनिए तऽ एहनो बात कहै के चाही हमरा। बुझियौ देख वहाँ देख, लास्ट वार्निंग दे के जा रहल छियौ, अगर एत्ता से नहीं हटेले तू तो सब उठा उठा के हम फेंक देबो, समझा दे छियौ। मालकिनी, अहाँके फेंके के कोई जरूरी नहीं है, हम अपने हटा लै छी सबटा चीज, बुझलहुँ कि नहीं? हम सबटा चीज हटा लै छी। गे दीदी गे। हाँ भाई, चल लगा। उतार ले, उतार। है केहन अहाँ छियै, भगवान से अहाँके कते जलन यऽ। गरीब आदमी छलै, कनि पूजे करै छलहन तऽ की भऽ गेल? केना अहाँ करै छी? बुझियौ तऽ बच्चा सबके उठा देलियै मूर्ति लऽ कऽ, बेचारी सब कतऽ जेतै? आहाहाहा, अहाँ कम मुखियार बनू, एते माया करे लेके लगैया ना त ले जाओ अपना घर पर, दाल भात तरुआ भगरुआ सबटा खिला देबै। हमरा नहीं केकरो पर माया दरे करे के है, बुझलियै कि नहीं? बाजै छियै, केहन बात बाजै केहन छियै बात अहाँ? बाजै छी? हूँ, कहाँ कतऽ से चलि आबै? मालकिनी, नहीं हमरा खातिर झगड़ा लड़ाई कलू, चल दियो। उनका यही इच्छा चले ना किया तो जाता लेला मूर्ति के, हम हटा लेलिए, हम जाइ छियै। अरे दुनिया बलका था, कतौ हम माँ चेला वाली के मूर्ति बचा के आ पूजा कऽ सकै छियै, बहुत बलका है। चल दीदी चल। केहन छै ई बमावाली, ई गरीब आदमी एतऽ पूजा करै छलै, एकरा की बिगाड़तै? आ से ओकरा भगा देलकै। भगवानो से जे छै आदमीके आइ काल्हि जलन होइ छै, पता नहि केहन केहन इंसान सब होइ छै। बहू गे बहू, तू तऽ मरि गेले, जिंदा रहती तऽ अंडा बना बना देते। बहू गे बहू, केहन जोतिया पुतैया से नहि गे, से अंडा नहि बना दैया। केता केता के कानि रहल छै बुझ तऽ। बाप रो, केकर धिया पुता कने ही के से नहीं जान। बुझ तऽ, बुझ गेताय गेताय, हम कहलिए कोई धिया पुता कानि रहल छै, देखो ई केना बुढ़वा मर्दवा के कानि रहल के। बाप रो, बाबूजी किया कोने छथिन ई? नहि गेलु गाने। भूख लागल छन, भूख के मारे कोने। ओ तऽ खाना बनल पर राखल है, आ खाना खायल नहि होइ छन? अंडा खेबै। अंडा? अंडा तऽ नहि खाइ देबन, नहि खाइ देबै अंडा भरि तऽ सारा हम, बुझलखिन? चुपचाप जा चल के खाना खाथिन। अच्छा, जब अंडा छै हिनका पास तऽ अंडा के राखि देथिन आ दोसर आब हत्या कऽ लेबै। हत्या कऽ लेबै? केकर हत्या? अपने चौकी पर से कूद के आत्महत्या करथिन चौकी पर से कूद कऽ? बाप रो, ई बुढ़बा दू बेर कलकतिया गाछ पर से गिरले से मरबे नहीं केले, आ चौकी पर से गिर के आत्महत्या करते। अकरोहर नहीं करथिन, अकरोहर नहीं करथिन। चलथिन, चलथ ना, अंडा के राख दियथिन, दशहरा के बाद अंडा खैथिन। ल लौथ, बच्चा जी का नहीं कानौथ, लोग सब देखथिन की कहते, बच्चा जी का आयल सुति कऽ कोनखी में कानै छथिन। आब तुम खाना निकालै छियन। अंडा के कतऽ रखबै? अंडा के वही कात में राख दियथिन ना, कात में। कहै छी अंडा के कात में राखि दौथ ना। बिलाइ सब खा जेतै कात में। अरे नहीं खेतै बिलाइ, नहीं खेतै। देखिए फिर बीच में रखो। अच्छा रखो तू, रखो तू, बैठो तू। केना नहि नीक लगतै? हाँ हाँ, बिना मांस मछली के गात निके नहीं लगे, घोटेबे नहीं करे है। बात करे छथिन, अपने बात करे छथिन, हमरा त पीठ लहरा के छोड़ दे है। एहन कहूं भेल ग हैं छोटो कछि चेने छथिन। गे दे पानि तऽ घोकल है। अच्छा ई खाथिन, हम पानि लऽ कऽ कनि अबै छियनि, ठीक छनि? अच्छा खाथिन, अइली पानि लऽ कऽ हम बस। बुढ़बो तऽ परेशान कऽ कऽ धऽ दैया हमरा, परेशान। बौआ अहाँ सब अहाँ मलकिनी तऽ ई अहाँ पूजा उएह ने छियै जे हमरा पैसा देने छलियै? हाँ हाँ, हम तऽ वएह छी, लेकिन अहाँ ई माँ शेरावाली के फोटो लऽ कऽ, ई सब प्रसाद लऽ कऽ कतऽ घुमि रहल छियै? की बताबू अहाँके, की बताबू। जब ते हमरा अपन घर नहीं है तखन ते तऽ बतेक बतेक के तऽ हमरा माता चेला वाली के पूजा कऽ ले के या। भटक भटक के माता शेरावाली के पूजा करे के या? से किया, अहाँ के घर नहीं या? नहीं है तब ना हम सब बउआ छी। हे भगवान। तब ना बउआ छी। आय आए गयो मलकिनी, जे मलकिनी हमरा मानने चले। हाँ। ओहि मलकिनी के गल के आगे में हम पूजा करे चलिए, उ बेला देलक हमरा। गे दैया, गे दैया, हो दैबा, हो दैबा, हे माता रानी, ई बाल बोध के कते कष्ट देने छ, कते कष्ट देने छ। बच्चा सब रने बने भटक रहल है। अच्छा पूजो नहीं केलू, पूला आलती हो सब नहीं देखेलू माँ चला वाली के। अब तो हम सोच रहल छी कतऽ करबै अब माँ चला वाली के पूजा से नहीं जाए। कतऽ करबै? कतऽ की करबै, कतऽ की करबै? चलू अहाँ हमरे घरे पूजा करब। हम छी माता शेरावाली के कलश बैठेने छियै, हुनकर पूजा पाठ हमहूँ करै छियै। चलू अहाँ ओतै पूजा करब माँ शेरावाली के। अंगना में? हाँ हाँ, हमरा अंगना में, हमरा घर में, हमरा साथे, बुझलियै? आए साथे? हमरा साथे। दीदी के। हाँ। देखी गे मलकिनी कते नीक आदमी छथुन। आय अपने जतऽ पूजा कऽ लै छथिन तते कहै कन पूजा कऽ लै अपनो सबके। हाँ चल, वही घर हम पूजा करब। करबै ना? हाँ, दुनू भाई बहन हमरा साथे रहब, हमरा साथे पूजा करब, ठीक छै? हाँ, तऽ चलू। चलू बुआ, चलू। चलू, बलिया लेते तब तऽ बलिया जकाँ पूजा करबै ना। नहीं आबऽ देबै। किया? नहीं। बाबूजी, हे बाल बच्चा बेचारा भटकै है, माता रानी के देखै छै मूर्ति लऽ कऽ एम्हर ओम्हर जाइ है। नहीं नहीं, हम नहीं नहीं। बाबूजी की करै छथिन? की पकड़ू तऽ की करै छथिन बाबूजी? धिया पुता देखै छथिन हे, माय बाप नहीं। अब बेचारा की करते नहीं करते से एते दया नहीं करे के काम छे। माय बाप नहीं है, बच्चा सबके भटक रहले रहने बने। आई पूजा पाठ करेला तऽ हम कहले हम तऽ कलश बैठे नहीं छियै, ओते पूजा पाठ करते अपन। हाँ, जादे बुझै छै की? बाबा बाबा, कम से कम भरि नवरात्रि हमरा लऽ दिया, अपना ओतऽ पूजा पाठ कऽ ले दिया माँ चेला वाली के। हाँ, नहीं कानू। ठीक है, हम नहीं कानबे, नहीं कानबे। हमरा खाली पूजा कर ले दिया माँ चेला वाली के, आ तकर बाद नवरात्रि खत्म हेतै, हम सब चलि जायब अहाँके अंगना से। लऽ जिन अपना घर में तऽ। हाँ। अच्छा ठीक छै, चलू आब, चल बाबू ने, चल। जय माँ चेला वाली, जय हो, जय माँ भगवती, जय माँ भगवती, जय हो। गे दाइ, गे दाइ, गे केकर नजर लागि गेलै गे? गे सात दुआरवा घुमली कहूँ नहि। ये बहिन छी, ये बहिन, ये बहिन। के छी? ये गेट खोलत नहि ये। बाबा वाली ये गे दाइ, गे दाइ, ई केहन मुँह कान भऽ गेल अहाँके? अहाँ तऽ चिन्हाइए मे नहि लागै छियै कि अहाँ बमा वाली छियै। बहिन की कहै छी, राजा से रंत भऽ गेली, फकीर भऽ गेली हम। की भेल जे? हमर घर वाला गांजा चर्च बेचे चलक, हमर घर वाला के पुलिस पकड़ के ले गेल, हमरा घर दुआर में ताला कुंजी मार के चलि गेलक ये। आइए तऽ अहाँके घरवला चर्च गांजा जे बेचत तऽ पुलिसे ने पकड़ि कऽ लऽ जायत कि गुरुद्वारा आओर मंदिरमे लऽ जायत? बुरा काम के बुरे ने नतीजा होइ छै। कहलिए बहिन, ये कुछ पाई के हमरा मदद कऽ दिया ये बहिन। पाई के मदद कऽ दिया? अहाँ तऽ एते अमीर छली जे मतलब कोई ओरे अंत नहि छलै, आब भी एते फकीर केना अहाँ तुरत्ते बनि गेली? आँय, तें लोग कहे कि ज्यादा अमीर होए के बाद घमंड नहीं करे के चाही, घमंड सब टूट जाए ये बहिन। वएह से जे चर्च गांजा बेच के रुपया थकियन छल तऽ अहाँ ओहि दिन ओहि गरीब बच्चा के दरवाजा पर से भगा देलिए। बेसहारा के कहै छै आदमी सहारा दै छै, से अहाँ भगा देलिए। कहै छै धन के एते अकर नहि देखाबी, अकर मिनट में भगवान तोड़ि दै छथिन, बुझलियै कि नहि? और अखन हमरा पैसा कतऽ से आयत जे हम अहाँके पैसा दिअ? ये बहन, कुछ रुपया के मदद कर दिया, हम घर वाला के बिना केना रहबै? हम कतऽ खेबै, कतऽ रहबै? हमर घर वाला तऽ चलि गेलै पुलिस थाना में, आब हमर रहे के तौर ठिकाना कतौ नहि छै। बहन का गोर पकड़े छै, हमरा मदद कर दिया। ये हमरा गोर पकड़ला से नहि किछु हैत, कियाकि हमरा छैये नहि पैसा, तऽ हम अहाँके कतऽ से दिअ? हमरा नहीं है, हमरा तऽ नहीं है पैसा जे हम अहाँके देब। गोर पकड़ला से नहीं है। ये बहन, हमरा कुछो पैसा चला दिया कि किछु पैसा हमरा पास छैये नहि तऽ हम अहाँके पैसा कतऽ से चला दिअ? कहै छै अहाँके पैसा जे रहै तऽ आदमीके चिन्है नहि छलियै, आ अकर तऽ एते छल जे लागै छलै कि बाप रे धन आबैत छ, लक्ष्मी जे अबै छथिन तऽ सब देखै छै आ जाइत ककरो नहि देखै छै कोइ। ताहि चलते कहै छै धन पर घमंड नहि देखाबी। ताहि दुआरे बहिन, जाउ, हमरा बुरा नहि है प्रणाम के पैसा। बुरा सजा मिल गेल कहै छै बहिन। एक तऽ पाबनि नहि त्योहार देबै के बहिन। दिन छै, हमरा अपने घर में एहन छै जे बाल बच्चा के कपड़ा खरीदे ला हम सोचे छी अहाँके पैसा कतऽ से चला दू। जाउ, हमरा पाइ नहि यऽ, कतऽ से हम पाइ दिअ? गे दाइ, गे दाइ, हम कतऽ जइयै? सगरो हम चलि एली, कोइ नहि हमरा एगो रुपैआ देलक। आब कोनो चारा नहि यऽ, हमर घरवला केना छुटतै? हे भगवान, हे माँ दुर्गा, कोनो उपाय अहाँ करू। जय हो अम्बे माँ, जय हो जगत जननी, हे मैया, हमरा तऽ अहाँ सब कुछ देने छलो, कोई चीज के कमी नहीं छल, बस छल कमी तऽ एगो संतान के, जे कि आइ अहाँके आशीर्वादसँ ओहो हमरा मिल गेल। ई दुनू बच्चा के अपन बेटा बेटी के रूप में स्वीकार कऽ कऽ हम धन्य भऽ गेली माँ, हम धन्य भऽ गेली। जय हो माता रानी। सही में अहाँके लीला अपरम्पार यऽ, सही लोग कहै छथिन कि अहाँके लीला अपरम्पार यऽ माँ। जय हो माता रानी। जय माता रानी। मालकिन, एगो बात कहू अहाँके? की बाबू, कहू ना। हम अपना माय बाबू के तऽ नहि देखने छियै, लेकिन अहाँके जे देखै छी तऽ हमरा माय बाबू याद आबि जाइए। आइ माय बाबूके प्याल अहाँ देलहुँ, बहुत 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 धन्यवाद। जब हम माय बाबूके प्यार देली तऽ हमरा मालकिन किया कहै छी? किया कहै छी मालकिन? माँ कहि के बोलाउ। हँ, किया नहि, आइ छै हम अहाँके हम दुनू भाय बहिन माये कहि के बजायब। हँ, कियाकि हमरा माय जकाँ अहाँ लागै छी। हँ, आइसँ हमहूँ अहाँके अपन बाल बच्चा जी का हर चीजके पूर्ति करब, हर प्यार दुलार देब, जेकि एक माँ अपन बच्चा से करै छै, वएह प्यार हम अहाँ दुनूसँ करब। ओहने कहियो कोई चीजके कमी नहि होय देबै, कोई चीजके कमी नहि। अपना बेटाके हम पढ़ेबै लिखेबै, अपन बुच्चीके पढ़ेबै लिखेबै, आ दुनूके पढ़ाके किछु ने किछु जरूर बनेबै। सब माता रानीके कृपासँ हम सब कुछ कऽ लेबै, सब कुछ कऽ लेबै। जय हो माता रानी। सोचनियो नहि छलियै माय जे हमरा एहन सुन्दर कपड़ा एतै, एहन सुन्दर गोल में लेबै दुनू भाय बहिन। आ भाई, सोचनियो नहि छलियै हम। एने हमरा एते सुन्दर कपड़ा देलखिन। दाय, तू चिंता किया करे छिया? अब तऽ इहो से सुन्दर सुन्दर कपड़ा हम कीन देबो तोरा। देखी ने, बड़का मेला दिना हम इहो से बढ़िया कपड़ा कीन देबो, और दिवाली अबे है, छठ अबे है, सब में हम दुनू भाई बहिन के कपड़ा के ढेर लगा देबो, बुझला? छियै ये, या बहिन। के आबि गेलै? के? अच्छा बाबू हम देख के अबै छी कनी के एलखिन ठीक छै हमहूँ जेबै हमहूँ जेबै अच्छा आब आब कोइ आब चल चल हम गम्या गम्या हाय के हमरा अंगना में तो कोन है गए घर में तान के याई के छी अहाँ के गे? हाय के छी मुंह घर ना पान त खाना घोक उखाड़ के लोल या बहिन या बहिन बम्मा वाली हाँ या ई कोन हाल भऽ गेल अहाँ के याई या बहिन की कहै छै ये ये हमर घर वाला चोरस गाजा में धराइए गेल ओकरा पुलिस उठा के ला गेलै ये या बहिन या बहिन है? पुलिस उठा के लऽ गेलै चोरस गांजा ओ सब बुझ गेली जहिया घर वाला चोरस गांजा बेच बेच के दै छल पैसा कमा कमा के तऽ धरि तहिया तहिया के आब लऽ गेल उठा के भेल ना आँय? या बहिन या बहिन या लूट गेली हम बर्बाद भऽ गेली ये लुटली बर्बाद भेली ना सबटा करनी के फल ये जेहन करम केली तेहने ना भोगब आँय केना अहाँ है बच्चा सबके ये हे बच्चा सब गेल रहे अहाँके ये वही भिखमंगा भिखमंगी जे हमरा रोड पर टकराइले रहे खबरदार आइ के बाद एकरा भिखमंगा भिखमंगी कहि नहि सकै छी हाँ ऐसे ही हमर बेटा बेटी है बुझलिए ना कते सुंदर बेटा बेटी है ये रहतै ना केने हमरा अहाँके घर के आगे में पूजा करे चले तऽ हमरा दुनू भाय बहिन के बगा देलियै अहाँ आई दुआरे एकरा सबके कलपलियै हमरा कलपाना पड़ि गेलैये सोना सन के घरवा ढैये गेलैये ये चौरापट्टी वाली ये बहुत नहीं अब टूटल गुमान अहाँके टूटल बड पैसा पर में छहर महर छहर महर करे ये चलै चौरापट्टी छलियै वाली ये हमरा 20-25 हजार रुपया के मदद कर दू ना ये के किया हम किया करू किया करू मदद घर वाला के जेल में ले गेलै जेलरवा मार मार के चटनी बनाइए देलकैये सबटा सबटा जते अहाँ दुनू प्राणी नचे छली छहर महर कथी के हल्ला छै बाबूजी हल्ला कुछ तने देखथुन ना आयल छै जूना नल काका ये जाइ छी जाइ छी भागू घर से निकलू निकलू घर से हमारा कुछ पैसा के पैसा कतऽ से देब? करिए घमंड बड चला अहाँके दादा गोर लगै छी निकलो बौआ घमंड टूट जाइ छै हां बाबूजी हिनकर बड घमंड छलै ना ना घमंड करबाक छै से हाँ ओतबे नहि हे ही बाल बच्चा दुनू हमर गेल रहे एकरा घर के आगे में कहना पूजा करे आ तेकरा ई लात मार के भगल के कहे वाला पूजा पाठ के सबटा सामान फेंक देब से कहे हे अखन पड़ि गेलै बोलू हम नहि मानै छी भगवान तक निकलू घर से से, कहे निकलू। ये चौरापट्टी वाली जाओ। ये, आके गोर छोड़ू हमर पैर ए! पकड़ के दबा के ठीके नहि छै निकलै ला ने जा ये केना रहबै निकलू घर से। घर वाला बिना हम निकलू, कतौ हमरा निकलू ने। के तरफ निकलै ला कथी कहै छै निकलै ला हे, निकल, निकलू। तो यार कहे नहि मानै छी हम भगवान के आब मानै छी ना निकलू ने निकलू घर से निकलू, निकलू। चौरापट्टी वाली हमरा निकलू। 20-25 हजार रुपया दऽ दी नहीं है एको रुपया नहि देत निकलै ला कहै छी एक रुपया नहि हम देब झूला लाल के काहे कैला करे छथिन आइ हिनके कोइ नहि देत केतनो बौआ लेब अलुआ लेब हमर हैं? गे माय गे माय बाबू निकलू निकलू केहन भऽ गेलखिन बाबू दैया। देखै छियै पाती पर दै दे निकलू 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 ये चौरापट्टी वाली है जाओ ना हमर बुढ़ा कहे ना जा जाओ ना अहाँ जा अगर ओतबे गलती के प्रायश्चित या ना तो जाओ माता रानी के दरबार कहै में छी हुनका से निकलै माफी ला मांगू निकलै ला कहै छी बात करे के हमर मुख पकड़ के कानून निकलो तसा कन्नी के बीमारी धइने है है जा ना। जा कि हम दादा हाँ बौआ हाँ ये मगी हमरा आया एक बेर पाइ मांगने चलिए तऽ हमरा मानने चल नहि गे दे दी रे बाबू वएह के कल्पना पड़ि रहल देखै छै ने अभी आ ते धरने बने भटक रहल है से गेलै जेल में घर द्वार सबटा गेलै आ देखलही नहि नीक भेलै हाँ ताहि दुआरे कहि केकरो देख के हंसबाके नहि चाही कभी केकरो तिरस्कार नहि करी कहियो की सब्सक्राइबर बाबू हम सही कहलिए ना कखनो भी कोनो गरीब के देखी तऽ ओकर मजाक नहि उड़ाबे के चाही जे कि ओ केलकै गरीब के तो देखऽ नहि चाहै छलै, पैसा पर में छहर महर छहर महर करै छलै, आ गरीब के चाहै छलै चुट्टी जी का हम लात लगा मसैल दू। एहनो करबा के चाहिए। लक्ष्मी बड़ी चलचल होइ छै, ओ 10 दुआरी होइ छै, एक जगह कभियो टिक के नहीं रहै है। ताहि दुआरे कहै छियै पैसा भर में घमंड नहीं करू और कोनो भी गरीब के ना तिरस्कार कहियो नहीं करू। हाँ, अगर कोई व्यक्ति लचरल है तो हुनकर मदद करू, आ मदद जब नहीं कर सकै छियै तो अपमानो करे के अहाँके कोनो अधिकार नहीं है। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय।